गर्मी लगै छै। चुनालाल बौआ छियै ये, चुनालाल बौआ। देखो, बियाह नहि भेल छलैया तऽ कई बेर अगना मे जाइ छलै, भौजी छियै, भौजी छी। आ से देखो, एको बेर नहि बियाह शादी करके तऽ हमरा कहलके गै दे। ओ काका, काका कहलियै के छी? हम छियै लछत्तरपुर वाली। बेटा के बियाह शादी कऽ लेलखिन आ हमरा सबके कहबो नहि कलखिन एको बेरी। की कहू कनिया, धड़फड़ में भऽ गेलै शादी विवाह है। कन्या देखे ला लिए? हाँ। हाँ, कनिये देखे ला, लेकिन का देखा देथु ना। अखन तऽ सुतल छै। जगह फिर ना के दाय, के दाय, ई बुढ़बा के जब देखो तब खांसिए करैत रहै छै, जब देखो तब खो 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 कइले रहै। कबार धक धकैयौ ने, छोड़ा उठतै अपने। अच्छा ठीक छै, हम ढक ढकबै छियै। के है कन के बारी खटखटा रहल छै? अरे जी यार, मुड़िए ना यार, कैसे सोते हो तुम? हटो तो, गर्मी लगे छै हमरा, जा जा। गर्मी लगता है। देखिए, कहाँ गया चुंदरी, कहाँ का कुछ नहीं संभालता है। देखो तो हैं? कौन है जी? कौन है जी? गेदा गेदा, ये बौआ, आब तऽ हमरा सबके चिन्हबै के ना। आब केना कहबै जे बैठू ना छत पर भौजी? अगना में केना दौड़ दौड़ के जाइ छलियै, आ बियाह करिते मात्र बिसरि गेलियै भौजी। नहीं नहीं। गेदा, छतरपुर वाली गेदा। भौजी कहाँ बिसरली है? ये। की बात, किया केबारी खटखटाबै छला? अहाँके कन्या के देखे अयलहुँ हँ। कहले जाइ छै कनका चुनालाल बौआ के कन्या देख लेबे ला। ओइसियो तऽ अहाँ भोज भात तऽ खेली ने हमरा सबके। कनका नेगो उगो जे पड़ल पैसा कर जे खर्चा बर्चा करती, पार्टी उटी करती कि घर में घुसिया से बन। अरे पार्टियों करेंगे, खर्चो बर्चा करेंगे। आपको मिठाई खिलाएंगे, वो भी ये स्पंज रसगुल्ला। ओहो। हाँ, जो गुज गुज करता है। क्या समझते हैं? अइली अगना में कहेला तब अहाँ स्पंज आ रसगुल्ला खिबै छै आ कहाँ एको बेर एली बियाह कऽ कऽ जाइ छी भौजी के कनका देखैला बोला कर हमरा कनिया के देख लिअ। की भऽ गेल हमर पेट में, से नहीं जान, से नहीं जान। आ, आब हमरा से बर्दाश्त नहीं होत, बड़ी जोर के झाड़ा लगल ये। खत्ता जाओ, नहीं जाओ, से नहीं जाओ। बाहर जाइ छी, हाँ, बाहर जाइ छी। भौजी। हाँ ये बौआ। कहलहुँ अहाँ की करबै? हाँ, की कहू। करबै? बुझक। भोज भात। रसगुल्ला खेबै? खसुआ बाहर में कथी करै छै कन, से नहीं चैन। आब हम की करू? बाहर जेबै, बाहर में लोको सब छै। एँ, एते बैस रहै छी, एते बैस के झाड़ा फिर लेबै आ छिट्टा लऽ के झाप देबै आ केकरो मालूमो नहीं चलत। एँ, चुन्नी लेटा जेतै तऽ सबके मालूमो चल जेत। चुन्नी गंदा नहीं होबा के चाही। आह, अरे बाप रे बाप, ओहो, आब हमर जाके मन शांत भेल। आँय, एकरा एना छोड़ देबै तऽ घरवाला हमरा देखत तऽ चारि चोटी के मार मारत। ओथी से हम तऽ कहने छलियै कि छिट्टे लऽ के झाँपि देबै। झाँपि दै छी आ जाके फिर पड़ रहब, केकरो मालूमो नहीं चलत। ए चुनालाल साला का। अरे बा, या नीके रहू, जगह नीके रहू, बाबू। नीके रहू। केने से चांद सूरज उगले यौ जया? गेदा गेदा, यो पाऊ। ए सरोजनी जी, ए सरोजनी जी, अरे बाप रे बाप, आइए, खूब मोटा गेली हन ये। तऽ किया हम दुबरा जाओ, अहाँ लेखन सुटक जाओ। बुझियो, ये एके बार धक्का में हम गिर गेलिए, बाप रे बाप। आइयो केना नहि गिरबै? पाहुन। पहिले यहाँ से हम तऽ लड़ाई करब, लड़ाई करब। की लड़ाई? की अहाँ के मन में या रिश्ता भनबै के या कि नहीं भनबै के, से पहिले। अरे अरे अरे, रिश्ता कोना ने भनेबै? रिश्ता भनेबै तब ने एलिए। दूर हाँ जाओ। कन्या हम अहाँके यौ, टोकब नहि। कन्या रिश्ता भनेबै से कहू? विवाह भऽ गेलै आ तब एलियै, तमे भनबै के कोन बात छै? आइयो पाहुन, तऽ लाल दाई के लेके किया नहीं एलिया? अकेले चलि गेलिया दौड़ल दौड़ल, बहिनो के लेले तो। आ देखियो देखियो, महीष अभी बियेबे केले हन, जर नहीं खसल के तैं दुआरे लाल राय के छोड़ देलिए हन। आ कहै छै बाबूजी किया नहीं लिए? कंपनी में हमरा छुट्टी देबे नहीं केलकै। एहन समय में छुट्टी नहीं देतै तऽ अथिये छै ने यौ। हमरो सबके इएह बहाना रहतै। अहाँ सब जे कोनो प्रयोजन रहत ने अहाँके घर पर, तऽ हमहूँ सब एनाहिते बहाना लगेबै हे, से हे, हमरा हे, छुट्टी हे, नहि यऽ। साला साहब, साला साहब। नहीं, नहीं, नहीं। देखो देखो देखो, आ प्यारा दूर भाई, सुंदर जल्दी साला जा। साहब। ओ ना चुनालाल बौआ, अहाँके पता नहीं यऽ? पाहुन। पाहुन किया नहीं बियाह में एलै? बियाह में तऽ पैसा उसा खर्चा हो जेतै। सही बात। स्प्राइट मंगेतै, मिठाई मंगेतै, एकदम सब सही के बात। धानी से खेतिए पियतिए। आइए आइया भौजी। भेलै तऽ सब बचि गेलै। ओना अच्छा, फोन- कथी खायब कथी पियब? एटीएम कार्ड दू। हमरा नहि चाही। हम ओना कऽ के अहाँके फोन पर कहने छलहुँ, जीजाजी हमर बियाह छै, अहाँ 10 दिन पहिले चलि अइयौ। आँय, आ तब जाके नहि अहाँ एलियै नहि दाइ। आहा, ई सब छोड़ू, सबसे पहले हमरा अपना सरोजनी के दिखाओ। सरोजनी के खाली मुंह देखबै, केहन सरोजनी हमर। सरोजनी के मुंह देखाय में रखने छियै कि नहि? किया नहीं रखने होते? जरूर मंगलसूत्र बना कर आयल होते ना, तऽ नाक में करायल होते, तऽ पायल आयल होते। कियो पाहुन? अरे तोरी बहिनी के, हम तो कुछो नहीं लेलिए हन, मुंह उठा के चलि एलिए। बहिन चो कथी? अरे बुझ अरे गेलियै, बुझ गेलियै, बुझ गेलियै, अहाँके पैसा नहि आ जेबी में। हम बुझ नहीं नहीं गेलियै। नहीं नहीं नहीं, आ आ एना करू। हाँ, आ यो, हाय कर, हाय कर, यो, हाय कर। चुना लाल बउआ, कनका कनिया देखा दो, हम कते देर से बैठल छी। जाओ ना पाहुन, अपने से लेके आओ ना। जाओ, देखाओ हम तो जइयै। सरोजनी के। हाँ, जाओ ना तऽ जाओ हम ना। जइयै। अहाँके कोनो भावो भैंस हम नहीं बाबूजी। हाँ, हाँ, जा सके, चल ना, की बात। जाओ ना। अच्छा, ठीक है, ठीक है। नंदोसी लगाब अहाँ, जइयौ। आ सरोजनी जी। अज्जन खुश होत। गुहन गुहन कहाँ मौका है कन? अरे बा, नहीं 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 नहीं, ई नहीं ने बैलन दुल्हन है, एकरा अंदर से तो खुशबू आबे के चाहिए, मगर गुहाइने गुहाइने मौके। छी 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 छी, हमरा बुझ पड़ा कोई बाथरूम तक खोल के नहीं छोड़ देलके, सब बुझाए। ये राम, छी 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 छी, आ, न्या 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 न्या। मैं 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 कथी ला करै छी यौ पाहुन? आँय, जल्दी लऽ के आउ ने हमरा अरे कनिया के। बौआ, हमरा गेहूं पिसाबे जाय के छलै, कखन से बैठल छियै ये, कहियो अपने जल्दी से हम लेबै देखै अतै। छी। झम दै छी, झम देने तऽ हमरे नाम लग जायत कि पाहुन महक देलकै हन। पाहुन, ई की करै छै छिटा? आ छी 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 छिटा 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 लोक विध होइ छलै, विध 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 होइ छलै। हाँ हाँ हाँ। अहाँके कहलहुँ हमरा कनिया के बजा के आनै ला बाहर में, हाँ, हाँ। तऽ अहाँ एतऽ आबि के बैसे रहलियै। आँय, बुझियौ तऽ नक्षत्रपुर वाली भौजी बैसले। चलू, आउ आउ आउ। की करिए, की करिए, बाप रे बाप। आउ, आबू। रुको रे, आओ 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 सरोजनी जी, सारा साहब, आइए आइए आइए, कम है। दाइ के तऽ कते देर लगल यो पाहुना हो जाके सुति रहलो कि सरोजनी के साथे। आँ? बाप रे, ये बड़की सरोजनी जी, अरे छोटकी सरोजनी जी तो बड़ी सुंदर है। दूर जाओ, कनका हमरा देखे दिया, आ कहाँ दिया आदमी के देखा दिया ना हमरा। बैसू बैसू अहाँ, देखै ले आब अहाँ सब तैयार रहू, तैयार रहू, आ पैसा हाथ में रखने रहू। अरे अपना दियादनी के देवरे दे दे तऽ आप कथी दिया? अरे भाई, कनका हमरा देखा दिया ना। ये फ्री में हम नहीं देखे अपना बहू के मुंह। आँय। अरे मिलते ओ ना नहीं तो है, हम सुनर, हमार बहू सुनरी, आ गांव के लोग सब बनरा बनी, बनरा बनी, हमार जीजा बनरा बनी। आँय। केहन बात करै छी? हाँ, हमर सकल ओहन है तऽ हम बनना थोड़े छियै? कनि दिखाइए, दिख। ये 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 ये। आय हाय। ये दाई के दाई, ये बड़ा सुंदर है यहाँ के कनिया ये। ये भौजी, हाँ। अरे रब ने भी क्या जोड़ी खूब बनाई है जनाब, रब ने भी क्या जोड़ी खूब बनाई है जनाब, दूल्हा है लाजवाब है, दुल्हन भी लाजवाब, दूल्हा भी लाजवाब है, दुल्हन भी लाजवाब, रब ने भी क्या जोड़ी खूब बनाई है चौ फेंका जनाब। जात, जीजा, चौ फेंका दूर जात। साला कहीं चौ के। फेंका जात, अहाँ शांत हो। अरे विवाह में नहीं नचले तऽ अखन नहि नाचियै? अरे बियाह में तऽ एबे नहि केलहुँ नाच करे ला, तऽ झूठे के अखन देखबै छियै, देखबै छियै। हाँ, बात करै छी। किताय किताय, हमरा बुझा कोई चीज बड़ा मुंह कोई चीज कहाँ कुछ हो ही नहीं। कनिया जे कथी महकै छै ये? फिर करे घर में कथी मकई, हमरा जाके कुछ मोरल उरल तते गन्हाइ छै। केने से ई महक आबि रहल छै? बाप रे बाप, अजीबे महक रहल छै। बाबू, ओ बौआ, कथी महक रहल हमरा छै? तऽ पता पता है, पता है, हम प्यारो में गेल छियै, कहीं जे पता चलि जेतै तऽ कहतै ने हमर माता के घर में हेक देलकै हन। सब तऽ सबूत मिटा मिटा मिटा, हाथों में ले जा। ये चुनालाल बौआ ये, यहाँ के घर में कते गन्हाइ के ताई के ताई के घर में से अबै छै ये महक ये। घर से? हम्म। बुझियौ घर से केने आबै? के दाई। रुक जाओ, सुहार ले जा। यार हमरा मरल छै बाबू हां गमछा लबा गमछा लबा नाक झापैया छिट्टा में कथी छै मरल आय बिलाइ तिलाइ मरि गेलै की अब बुझा छिट्टा से लोग किया झापि दे बिलाइ मरल रहती तऽ आँय, कहिते हमरा ए हे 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 गदैया गदैया छी छी अरे छी, पर छी, छी। बुझा खाओ ई घर में के हगि देला घर में के हगि देला? हमरा त बुझाइ ई पहुनमा जाके घर में हग देलकै या या इहे काम कर के छी हम जा। गदाई अरे गदाई तोरी बहिनी गदैया गदैया कहीं हमर चोरी न पकड़ा जाए गदाई सुआइत के ये छिट्टा पर किया ई की झाप रहल छै गदैया। छिट्टा पर जखन के पैसा चले तखन के पता चलि गेलै किछु ने किछु गड़बड़ पर बैठल चल ये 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 सारा साहब ये सरोजनी जी झाड़ा फिर ली हम मार खाइ छी बने बने मारे एकरा आओ गरी बहिनी साथ में आयल छलहुँ गाँव से साथ में आयल छलहुँ आबि के हमरे घर देखायल अहाँके ए, दादी। आबि गेलियै या छिट्टा पर से झप यो सेटअप अरे यो सटअप की हाँ, एक नंबर के चीटिंग बाज है अब अरे हम झाड़ू नहीं बकवास लगा था तो झाड़ा यहाँ नहीं के फिर के? फिर दे हे भगवान हम ऊ नहीं जाने छी कि के घर में जाके झाड़ा फिरल के हन अरे हम गेलिए ना सरोजनी जी से मिले ला तो धक्का लगले धक्का में पक्का देखलिए देखलिए गुह के बदबू कतऽ से आबै है अरे ई आखिर के हगल के तेसर तेसर आदमी के हरि देलकै आँय आ हमरा जूता में लग गेल तऽ हम साफ कऽ लेलिए हम ओहिसँ झाँप देली तखन तऽ अहाँ प्रवेश कऽ देलिए अंदर में बुझियौ आ डर के मारे हमरा मुंह से अकबक नहीं निकल यानी कि अहाँ झाड़ा नहीं फिरने छियै एकदम बाबू शपथ अहाँ नहीं छिटा तर से झापने छियै ना ना शपथ आ हमरा बाबू क्रिया खइयो तऽ यानी कि अहाँके ससुर हमर ससुर शपथ हम नहि हगलिए की करै छै लाल बौआ जब पाहुन नहीं झाड़ा फिरलकै आ घर में त के ओ कनिए छलै त के दोसरा के झाड़ा फिर कि मैं गई मैं पकड़ा गेला पर चोरी बुझ है, हमर कनिया झाड़ा कहूँ फिरतै है, हमर झाड़ा फिर तऽ नहीं अहाँके कनिया। ए, झाड़ा कोई नहीं फिरे हीरो हीरोइन नहीं फिरे झाड़ा अभिनेता अभिनेत्री नहीं फिरे है झाड़ा नेता नहीं फिरे है झाड़ा झाड़ा के नहीं फिरे झाड़ा हमहू फिरे छियै अहूँ फिरे छियै बाबूजी फिरे भौजियो फिरे है के नहीं अरे फिरे तैयो तैयो नया नवेली दुल्हन कहूँ झाड़ा फिरलकै घर में है, बात करै की छी। की होय रे हम कहाँ हो गए छियै रे हाँ, जा हैं, देखियौ देखियौ जा हमर बाबू बिना हगले अहाँ रहै छियै बिना हगले हगले रहै तब छियै। पेट में के दाना कहाँ जाए हवा अरे में ई बात हवा में छोड़ कहाँ दे जाए ना। कहाँ जाए पेट में के दाना अरे बाप रे बाप कोई हमने हो गए हमरा तो जे छेड़नी के बीमारी है बुझियौ तऽ ओ तऽ कठिल हो गेल है हैं, अगर बाबूओ जे हगने रहिते तऽ छेड़ने रहिते ना हैं, हाँ हम हगने रहती तो तो छेड़ने रहती तो कम से कम छे हाथ पानि के तरह आइयो त जा अहाँ के बाबू नहीं गेल अहाँ के जीजा नहीं गेल अहाँ नहीं गेले त घर में गेले त गेले के आँय? हमरा त बुझाइया इहे अहाँ के कन्या के चल है हाँ? अहाँ कहियो घर में के गेल छलै अहाँ त घर में छलियै शांत रहू हम अपन कन्या से हम अपने पूछबै हम अपने पूछबै हाँ त पूछियो ने, पूछियो ए जी सुनिए इधर आइए बोलिए इधर आइए कहे घर में आप झाड़ा फिरे हैं अच्छी तरह से आप झापे थे हम बताइए अहाँके पागल दिखाई दै छी हम एहन काम करबै अब बुझी अपने घर वाले के उल्टा पुल्टा नहीं कोई नहीं नहीं ये नहीं, देखिए देखिए ये ओते अरे टिपना नेप नहीं लोर नहीं गिराओ आज घर में हमरा अहाँ बहू के छलियै नाम अहाँ सब फंसा देलहुँ ए सारा साहब एक मिनट एक मिनट हम सब दूध के दूध पानी के पानी कऽ दै छी ठीक है ना आदा पादा नून सबादा करुआ तेल में मच्छर पादा यानी कि हाँ, बात सही है। हाँ, यानी कि ई होगा हाँ हाँ रे बाबा तोरे कनिया हगल को क्या हाँ हाँ हम कहै छी आइसीओ बेसी गंधा के नेस आबै छै एहन बात नहीं बाज अरे, स- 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 सही बात कहता है सही बात कहता है। यो अरे झूठ नहीं बोलिए हमर क्रिया खाइए तो हमर क्रिया खाइए आप हो गए हैं कि नहीं हो हैं? बोलिए अच्छा ठीक है अहाँ ने हगलियै है ना घर में तब मंगलसूत्र लगा के क्रिया खाओ खाओ क्रिया क्या क्रिया खाइए? ससुर क्रिया हा हे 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 हमर क्रिया खाइ छी कनिया ये हम हगलियै से हमर क्रिया खाइ छी है अरे हमरा माथा पर हाथ दऽ के क्रिया खाइए से से क्रिया हम नहीं झाड़ा फिर लिए बोलिए तो बोलिए यो आय हम अहाँके माथा पे हाथ दऽ के शपथ खाइ छी कि हम हगलियै अहाँ अरे तुरी के अरे तोरी बहिनी आय, बुझा यानी कि आया है के झाँप देने छलियै कहै छै ने मुंह कान सुंदर या चाल छुछुनरी ने हगनी सरोजनी हगनी सरोजनी क्या खूब बना चापू न चापू न बात के या चापू न बौआ कते चपबै बात के कते चपबै इने सुनू ना की कहै छी कहलियै कि हमरा बड़ी कथी हम इने नहि कहब इने आउ की कहलिए कि हमरा बड़ी कस के जाड़ा लागल छलै आ बाहर में अहाँ सब बात करै छली तऽ कतऽ हम जतियै रा अरे तुमको बोलना चाहिए ना कि हमको झाड़ा लगा है हैं? घर में हगना जरूरी था माफ कऽ दियौ अहाँ जाके साफ कऽ दूर दियौ जाओ भगनी पदनी कनिया के लिए देखेला जाइ छै हमरा घर काम काज यऽ नहीं कहबै ये ककरो दूर हमहूँ जाइ छी साला साहब हगनी पगनी कनिया है छी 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 यौ कनी साफ कऽ दियौ ने यौ अहाँ करू अरे बा रह बाबा हमहूँ चललियो हन बता जा बाबू हाँ ओइके साफ के करतै तऽ बाप करिया बहुत छौ तोहर तऽ तू ने करबी रे कि हमरा तू कहै छ हम दुल्हा भऽ के हम गंदा साफ और करबै की बुझा बुझा आबिया बुझे आहि रौ बा आहि रौ बा हाँ, सबटा तुमको कारण हुआ है हाँ, तुमको हम छोड़ेंगे नहीं हम नहीं जानने छलहुँ कि हमरा हगनी पगनी कन्या मिलल सुनू ना सुनू ना क्या हुआ? कहै छी, इन्ने आउ ना हमरा ना देखा हट जाइए हट जाइए हट जाइए घर में बदबू आबै छै आगे ओकरा साफ कऽ दियौ बुझियौ तऽ ये सब्सक्राइबर बाबू आ ये सब कहियौ आ एहनो कनियाके देखने हेबै अहाँ सब देखने छियै